आइ काल्हि एंड्रॉयड स्मार्टफोन सभक डायलरमे भेल बदलाव चर्चाक केन्द्रमे अछि। मने एंड्रॉयड फोन सभक डायलर इंटरफेस वा ई कही जे कॉलिंग स्क्रीन बदलि गेलैए, जकर कारण ई छै जे गूगल अपन फोन ऐपमे मटेरियल 3 एक्सप्रेसिव रीडिजाइन लागू केलक अछि। से ई बदलाव बहुत गोटेके नीक लगलनि अछि तऽ बहुतो गोटे एकरा नापसंद सेहो कऽ रहल अछि। तऽ एहनमे जँ अहूँके ई बदलाव नहि पसंद अछि वा पुरने कॉलिंग स्क्रीन पसंद छल तऽ अहाँ सेटिंगमे कनेक हेरफेर कऽ कऽ पुरना डायलर इंटरफेस अपना मोबाइलमे आनि सकै छी। एहि लेल सबसँ पहिने अहाँ अपन मोबाइलक सेटिंगमे जाउ, तकरा बाद ऐप्सके खोलि लिअ। ऐप्सके खोललाके बाद ऐप मैनेजमेंटके खोलबाक छै। बहुतो मोबाइलमे ऐप खोललाके बाद सीधे ऐप लिस्ट देखाइ दैत छै, तऽ ऐप लिस्टमे जेबाक छै। ऐप लिस्ट भेटलाके बाद अहाँके फोन ऐप पर जेबाक अछि। ई फोन ऐप छै, एकरा खोलि लिअ। एकर इंटरफेस जखन खुलि जायत तऽ राइट कॉर्नर पर देखबै जे 3 डॉट बनल छै। ई 3 डॉट जिनकर मोबाइल अपडेट भऽ गेल छनि हुनकेमे देखाइ देतनि। तऽ ई 3 डॉटके टच करबाक छै, जतऽ अहाँके अनइंस्टॉल अपडेट लिखल देखाइ देत तकरा टच करबाक छै। आ एहि अपडेटके अनइंस्टॉल करबाक लेल ओके पर टच कऽ देबाक छै। एहिके संग अहाँके अपन मोबाइलमे पुरना डायलर इंटरफेस प्राप्त भऽ जायत, जेकि अपने लोकनि देख रहल है जे हमर मोबाइलक डायलर इंटरफेस बदलि चुकल अछि, मने पुरना भऽ गेल अछि। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद।